राष्ट्रपति नागरिकता विधेयक प्रमाणीकरण नहि केला बाद नागरिकता विहीन युवा सब शुक्र दिन सेहो प्रदर्शन केलक अछि। नागरिकता विधेयक प्रमाणीकरण नहि भेला बाद निराश आ आक्रोशित बनल नागरिकता विहीन युवा सब काठमांडू के माइती घर मंडला में शुक्र दिन सेहो प्रदर्शन केलक अछि। ओ सब राष्ट्रपति के राजीनामा मांग करैत नाराबाजी केने छलनि। नागरिकता विहीन संघर्ष समिति के नेतृत्व में माइती घर मंडला में निरंतर प्रदर्शन आ धरना होइत आबि रहल अछि। लाखों मधेसी युवा के जीवन बर्बाद करबाक नियत से राष्ट्रपति विधेयक प्रमाणीकरण नहि केने हुनका सबके आरोप अछि। नागरिकता नहि भेला सब अपना सब वर्षों से विभिन्न किसिम के समस्या भोगैत आयल उपराग व्यक्त करै छथि। नागरिकता विधेयक दोसर बेर प्रतिनिधि सभा आ राष्ट्रीय सभा से समेत पारित भऽ कऽ राष्ट्रपति भण्डारी समक्ष भेजल गेल छल। पहिल बेर राष्ट्रपति संदेश सहित ई विधेयक के फिर्ता भेज देने छलथि। तकरा बाद फेर से दुनू सदन से जहिना तहिना ई विधेयक पारित भऽ कऽ राष्ट्रपति समक्ष पहुँचल छल। मुदा 15 दिन बितलो पर भण्डारी विधेयक के प्रमाणीकरण नहि केला बाद